पहिले बजट जे पास भेल छै अखन तक रोड के कोनो निर्माण के कार्य नहीं भऽ रहल छै, जहिना के तहिना छै। देखियो द्वीप से पूरा भरल छै, एकर जिम्मेवार के? अच्छा जे भेली से छोड़ू, हम अहाँ के जते पैसा देने छी से लाबू। कोन पैसा? केहन पैसा? हमारा कोनो पैसा नहीं जाने, बुझली ना? कैला अहाँ दिन देखार के बेईमानी करै छी? ए बेईमान नहीं कहूँ, बकबक बेसी गेली ना तो ठीक नहीं होई। कथि कह लेबै? उनटा ले हमरे घर वाला के पैसा ला क हमरे मुंह तोड़बै। कोन पैसा? कोन प्रमाण हवा? संबंधित निकाय के हम ध्यान आकर्षण करे ले चाह रहल छियै, ई रोड के अवस्था सब एहने रह एहने रहते कि केना रोल हो ना? हाँ रोल है, केहना रहते अपने सब ध्यान दऽ सकै छियै। अहाँ कैला कर छी हमरा साथ एना? कैला अहाँ एते बदलि गेली? हम अहाँ के नहीं चिन्है छी, जे भेलै से भेलै, अहाँ अपन रास्ता हम अपन रास्ता। हम कोन गलती कैली से हमरा एना? गलती? गलती याद दिलाओ। कथी हम कैले छी अहाँ के से? भूल गेली वो स्कूल के दिन यहाँ थप्पड़ मारने रही सबके सामने हमरा ना, थप्पड़ अभी तो हमें याद है, अभी तो कान में दिमाग में गूंजी के वो थप्पड़ के बदला चली जाओ जिंदगी भर आब ना अहाँ कतौ के नहीं रहब, ने घर वाला के नजर में कहियो ने परिवार के नजर में। देखू अपने सब विचार कर सकै छियै, जब सूखा मौसम में ई हालत छै तो बारिश के मौसम में की हेतै? सर सर अभी तक ककरो ध्यान नहीं जाल छै। पाछा देखियो ना, पाछा टेक भरल छै। हाँ तो ताहि दुआरे सबके विचार करू आ एकर विकास करतै के? रे विकास के गोली मारू पहले, ओकरा देखियो ना ओनी महा के न्यूज वायरल होत। कथी भरल है? देखियो ना दूगो एगो लड़का लड़की ही भैया। अच्छा तब अहाँ जोर जबरदस्ती करबै? हाँ जाले नहीं पैसा देबै ताले हम केना चलि जाइ छी से देख। अहाँ से कुछो नहीं होय वाला, बुझली ना? नमस्कार, अखन अपने देख रहल छियै बबाल न्यूज और बबाल न्यूज में सब गोटे के स्वागत करऽ चाहै छी। अपने सब स्क्रीन में देख रहल छियै पछाड़ी एगो महिला पुरुष एक दोसर में झगड़ा कर रहल छै। आखिर वास्तविकता बात की छै, चलू अपने सबके सत्य तथ्य पता लगाए के कोशिश करै छी, अपने सब जुड़ल रहू। अच्छा अच्छा अपने सबके की की बात के झगड़ा भऽ रहल छै? देखियौ हमरा से 5 लाख रुपया ई लेने है आ एखन हमरा पैसा नहीं दै। दर्शक वृंद अपने सब देख रहल छियै, सुनि रहल छियै, देखियौ 5 लाख के बहुत भारी मामला है, अपने सब बनल रहू। कथी ले 5 लाख देने छियै अहाँ? 5 लाख हम बैंक में रखने छलियै। अच्छा। तो ई हमरा कहलक हाँ। से बैंक में से लाबि के हमरा दू, हम गांव में ब्याज पर लगा दै छी 3 रुपये ब्याज, बोलू बैंक में रहत तऽ 7% मात्रे देत, तऽ ई हमरा लोभ दऽ के गांव घर में ब्याज लगबैलक। दर्शक वृंद अपने सब सुन लेलिए, देख लेलिए, एतऽ मामला छै ब्याज वाला, पैसा के लोभ देखा के ई व्यक्ति ई अनजान आदमी से ना बुझे वाला आदमी से 5 लाख रुपया ब्याज के लोभ धक्का लेने छै। अहाँ पाई किया लेलिए? यौ जते बात बाजि रहल बा हाँ। झूठ बाजि रहल बा। अच्छा 5 लाख जे अहाँ देलिए? सबसे पहले हम एकरा चिन्हबे नहीं करै छियै, है के? गे my गे केहन भऽ गेलै रे कुत्ता। है देखियो अपने में दू गोटा पूरा घमासान झगड़ा भऽ रहल छै, अपने में मुँह विवाद हम तर्क तोड़ तर्क तोरा। भऽ रहल छै, अपने सब स्क्रीन में देख रहल छियै। चलू बात के हम अगाड़ी वास्तविकता उठा बात के अपने सब के अगाड़ी में उजागर करऽ जा रहल छी, अपने सब जुड़ल रहू। देखियो महिला है एकरा पर हाथ उठाबे नहीं चाहे छै। अच्छा, अच्छा, अच्छा। देखियो, केहन केहन बात देखियो बजै छै। हाथ उठाए वाला बात तक आबि गेलै, एगो महिला पर हाथ उठाए के बात भऽ रहल छै, हाथ किया उठेबै अहाँ? गाड़ी पड़ी हमरा। जब अहाँ के 5 लाख रुपया लेलियै तऽ अहाँ दियलियै किया नहि? यौ महाराज एकर 1 रुपया हम नहीं जनै से छियै, कहै बुझलियै ना? 1 रुपया नहीं जनै छियै। एकरा अहाँ चिन्हबो नहि करै छियै? मतलब गांव समाज के मतलब चिन्हा जाय नहीं है दूर के। ई के हाथ के हाथ ई? ई हमरे गांव के है, बढ़िया नहीं ई हमरो के चिन्ह। लागत अहाँ के? के लगबो? के लगबो तोहार? बोला। गांव घर के भैया। भैया? हाँ। देखियो दर्शक वृंद सब अपन भाई बहिन में पैसा लगा विवाह चल रहल छै, कहै छै कि पैसा ककरो नहीं छोड़ै छै, अपन होय चाहे पराई होय, पाई एक दोसर के बीच में झगड़ा लगै छै। अपने सब बनल रहू, जुड़ल रहू बाबा न्यूज के साथ। हाँ तो तकर बाद की भेलै? एकर हम गांव घर के भैया छियै। अच्छा अच्छा अच्छा। अपन भैया तऽ नहीं छियै, आँय? तऽ 5 लाख रुपया हमरा केना दऽ देतै? हाँ तो अहाँ जे पाई देलियै तऽ कोनो प्रमाण हेतै ने? हला पूछो पूछो प्रमाण है कोनो? पूछो। हाँ, बाजू बाजू जवाब दिया। दर्शक वृंद सब अपने सब देख रहल छै, एकदम सब आदमी ध्यान लगा के देखबै। ई हमरा झूठ मूठ के प्यार में फसैला पहिले। प्यार? हाँ। दर्शक वृंद सब देखियो अब हम अपने कंफ्यूज भऽ रहल छी। किछु देर पहिले कहलकै जे भाई बहन के संबंध छै, अब अखनी कह रहल छै प्रेमी प्रेमिका के संबंध छै। हमरा समझ में नहीं आबैये अब की छै वास्तविकता। अपने सब बनल रहबै, जुड़ल रहबै, हम लगातार वास्तविक बात के निकाले के प्रयास में छी, अपने सब जुड़ल रहबै। देखियो। तकर बाद की भेलै? कोनो प्रेमी प्रेमिका वाला बात ना है। अच्छा। एकर घर वाला हाँ। विदेश के माही। हाँ। बुझलिए? अच्छा। एकर घर वाला पैसा पठाबी, पैसा की केलकै की नहीं? हाँ। एकरा घर के आदमी के सास ससुर एक दबाव देने है। हाँ। अब ये व्यक्ति हमरा कह रहल है कि तू हमर पैसा ल रहल छे, लेने यानी छे। अहाँ के फंसा रहल छै। फंसा रहल डायरेक्ट। फेर देखियो दर्शक वृंद सब, फेर एगो दोसर जटिल मुद्दा आबि गेलै। अते दिन तऽ देखने रहियै जे प्रेमी प्रेमिका में लड़का लड़की के पाइ दै छै, लेकिन एतऽ मुद्दा फंसि गेल छै। सबसे पहिले सर, सबसे पहिले ई विवाहित महिला है। अच्छा। हम कुमारे छी। अच्छा अच्छा। हां, एकरा से केना हम फंसबै? देखियो हमरा ई स्कूले से पाछा पड़ल है, तै के लागी हम एकरा तराक थप्पड़ देली गाल में, बुझलिए? अच्छा। तै के बदला हमरा से लै है ई। अहाँ केना बुझाइए? जबरदस्ती प्यार होय है, प्यार नहीं, होय नहीं। जबरदस्ती। दर्शक वृंद सब, अब हम बुझाइए हम पागल भ जाब। आ भाई बहिन से प्रेम प्रेमिका आब देखियो आबि गेलै प्यार वाला मुद्दा में अलझ गेल छी हम। अहाँ सब देखू और अहीं सब विचार करू की होइ छै वास्तविक बात। तऽ किया ई तऽ कहै छै अहाँके प्रेम करै छलियै, एहने मुंह पर हम प्यार अहाँ करबै। पाछा किया पड़ै छलियै? एकरा हट। आब की कहबै अहाँ? एकरा संग ने 10 टा लड़की हम पछाड़ी छलियै, केकरो भाव नहि हाँ, छलियै। हमरा पाछा पाछा तऽ कुत्ता नहीं तऽ छिछियाइ छलै रे। ए, चुप। भाव नहीं देलू, चुप। तै के तू बदला लै छै। मुंह झाड़ि देबू हम। बचपन से लऽ कऽ अभी जवानी में एकरा सबके झगड़ा फंसि रहल छै, हम जाइ छी। विवाद बढ़ि रहल छै। तऽ अपने सब एहना काका। बाबा जी के साथ जुड़ल रहू और नहि देखैत रहू। हम जाइ छी। बुझली? कोनो खार नहि होबै हम। देखो अहाँके जे इंटरव्यू ले जेबै, अब की करबै आब? अहाँ की करबै हम गाड़ी? कुछो नहि करबै, हम जनबे नहि करै छियै। तोरा कतऽ जाइ देबू रे, कोइ विवाह? भागे। तू कतऽ जाइ छी? ऐ, तोरा बाप के घर है। भागे से। देखियो विवाद बढ़ि के जा रहल छै, विवाद बढ़ि के जा रहल छै। दादी वाला रे, बच्चा खसि पड़लौ क्यों? तोरा रे। आइ गेलै लड़का भागि चुकल छै, आब अहाँ की करबै? तोरा बच्चा नहीं खसि पड़तौ मुँह में रे, कुत्ता मुँह वाला। की करबै? दादी वाला नहीं धन। रे तोरा भल नहीं होतौ। दर्शक वृंद, जुड़ल रहू, अपने सब जुड़ल रहू। रे, रे तोरा भल नहीं होतौ, 5 लाख लगा। बच्चा खसि पड़तौ तऽ आब तोरा। अहाँ की करबै? मरकी में चलि जइहे। रे दादी वाला। आब अहाँ- गरीब फुटि जाइ तोरा। रे कुत्ता तोरा छोड़बौ ना। आब अहाँ की करबै? केना ने हम अपन पैसा अहाँ आब की करबै? अहाँ आब की करबै? तोरा करिया चिकर कुत्ता। दर्शक वृंद सब, अपने सब लगातार जुड़ल रहू और ई घटना के हम सब लगातार फॉलो अप करते रहबै। अपने सब बबाल न्यूज के साथ जुड़ल रहू। कैमरामैन गोलगप्पा के साथ हम वाईफाई। नमस्कार। मनसा, गे मनसा। जी मालिक। एनी आता कहलियो कनी प्यार में जे छै बहुत दर्द होइया, हमर कनी प्यार दबा देता। कथी सोचऽ लगली? नहीं कुछ। ए, घर में नहीं कोई है ताहि दुआरे तोरा कहै छियौ ने। हमर घरवाली के नैहर गेला 1 महीना भऽ गेलै, अगर उ रहितै तऽ तोरा केला कहिती? ले आ। ए मनसा, एके जगह तू दबेबते के दबेबते छी, कनी ऊपरो दबा ना। खाली तड़बे ला तू तखन से दबै छी, अहू सबके दबा, अहू सबमे बहुत ज्यादा दर्द होई। मनसा, तोहर हाथ लेकिन बहुत मुलायम लगे छै। जे कह मनसा, तोरा हाथ में लेकिन जादू छै। छोड़ के लगली झाप ना फोन से जा। मनसा, मनसा, एकटा बात बता दो। हमरा घरवाली के गेला 1 महीना मात्रे भेलै। 1 महीना हम केना केना बितौलियै वो हम ही जानै छी, लेकिन तोरा घरवाला के गेला 1 साल भऽ गेलौ, तू केना रहै छी? मालिक, हम केनो रहै छी अहाँके कोन मतलब? यहाँ अपना काम से काम रखू ने, हमरा अपना हाल पर छोड़ि दिअ। तोरा हाल पर केना छोड़ि दिअ? तोहर फिक्र केनाइ हमरा तऽ फर्ज बने। मान ले हम तोरा जे पैसा देने छियौ, हम जानै छी मूर्ख छी, ब्याजो नहि औतै, कतेक दिन तू सब नौकरी चाकरी करबे? तोहर घरवाला जे विदेश गेल हो उ तऽ ओतऽ ऐश कर रहल, लेकिन तू ओतऽ नौकरी चाकरी कऽ के अपन जिंदगी बिताबै छै। पर हमर बात तू मानि लेबे तऽ तूहू ओतऽ एकदम ऐश करबे, एकदम आनंदी जिंदगी जीबे। बस हमर बात तू मानि। की बजै छी मालिक? कथी बजै छी? हम जे बजै छी ओ तू बुझै छी? सिर्फ सोच के फर्क। घरवाला जे घर पर हेतौ, जे ऐश में तू घरवाला संगे करतही, बस वएह तऽ हमहूँ कहि रहल छी कि ओ ऐश में तू हमरे संगे कर। कथी भेल? छोड़ू मालिक, हम सब बुझै छी अहाँ हमरा कथी कहला चाहै छी से। ई देखै छी मंगलसूत्र, अखनी तो हम ओकर नाम के मंगलसूत्र पहिरने छी। अगर हमर घर पर मरि जेती ने, हम ओकरा याद में जिंदगी काटि लेब। मगर हम नहीं सोचने छली कि अहाँ के एहन घटिया सोच हवे। छी। ठीक छै, कोनो बात नहीं, तोरा सबसँ हमरा कोनो मतलब नहीं। लेकिन एकटा बात याद कऽ कऽ, काल्हि तक हमर टोटल पैसा सूद ब्याज समेत तू हमर दे, तऽ सीधे जेल के चक्की पिसबै। आब तू सोच ले, जेल के चक्की पिसबै या तऽ हमर बात मानि कऽ ऐसो आराम के जिंदगी जी, तोरा पर। कुछ भी बीत जाए, मगर हम अहाँ सन आदमी के नहीं देखने छलियै। आज आज हम घटिया काम नहीं करे वाला छी। हेलो, कहलिए बाबू, घरे की सब चल रहा है? कहाँ कथी भेलै? हाँ, हेलो। हाँ, की कह ना। न्यूज त्यूज तू कथू नहीं देखला? नहीं, न्यूज सब तो हम नहीं देखलिए कथू। देखबा तब ने तो पता चलता कथी भेलै नहीं भेलै से। कथी भेलै एकरा केना बुझल रे? कथी है, कोन न्यूज, कथी में? बवाल ने है, बवाल न्यूज तई में। बवाल न्यूज में? हाँ, वही न्यूज में देख ले तब से हमरा कोनो काम धाम करे के मने नहीं करे। बौआ, तू शांत भऽ कऽ रह, किछु नहीं, हम देखै छियै, तकर बाद में हम तोरा से बतियाइ छी। अच्छा होते, देख के जल्दी खबर कर हमरा। होते ला, ठीक है। दर्शक वृंद, अपने सब देख रहल है, सुन रहल छियै, देखियौ 5 लाख के बहुत भारी मामला है। देखियौ, महिला है, एकरा पर हाथ उठाबे नहीं चाहे छै। अच्छा, अच्छा। देखियौ, केहन केहन बात देखियौ, बजै। हाथ उठाए वाला बात तक आबि गेलै। ई हमरा झूठ मूठ के प्यार में फसैला पहिले। प्यार? हाँ। दर्शक वृंद सब देखियौ, अब हम अपने कंफ्यूज भऽ रहल छी। किछु देर पहिले कहलकै जे भाई भाई। एते समझेलियै, एना एना एहि बातके झाँपि तोपि कऽ रखलियै, तब एहि जनानी सबके की होइ छै पेटमे, जेना बात नहि पचै। दिमाग हमर खराब भेल, टेंशन भऽ गेल हमरा। कथी करू, नहि करू। कतऽ गेली? एम्हर आ तऽ। एम्हर आ। बुझलिए? अच्छा। एकर घर वाला पैसा पठबही, पैसा की केलकै की नहीं? हाँ। ओते दिन से आगे कहै छलियै, अहाँ कहै छलियै इस घर के इज्जत ई घरे में रह। आब देखियौ, घर के इज्जत घर में रहल, पूरा दुनिया हल्ला भऽ गेलै। कहै छलियै कुलक्षणी के घर से निकालि दिअ, से ई हमर एक रति बात नहीं मानलक। बोलू रह दियौ, झाँपि तोपि के रखा बोलू घर में। बोलू ई कुलक्षणी ई केहन भऽ गेल से नहीं जान, शैतान के बच्चा केहन भऽ गेल से नहीं जान। से हम की जानै गेलियै हैं? तऽ अपना घर के बात जदि लोक छिड़िया आनत, तऽ निमन बात भेलै? हम तऽ झाँपे तो रखलियै ने, आ पता नहीं एकरा मन में की चलै छै, नहीं चलै छै। ए, पूछियो ना की चले बता ना, से। बता। ए, कथी कथी घर में चले कि निकले क्या? एने आता ये भिखमंगिया के बेटी एने कथी कर छी तू असे किराय काका? देखी ना इमे कथी है, देखी ना। कथी कैलियै? देखी ना कथी कैलियै से, देखी ना। हैं? महिला है। पूरा दुनिया में अच्छा, हमरा अच्छा, सबके नाक अच्छा, अच्छा। नाक कटा देले, नाक कटा देले, नाक कटनिया आय। आ कहै छी कथी कैलिए चुनकी वाली ने तऽ इएह सब बड़े लोल पटर पटर होइत रहै छलौ अखनी बाजल नहि आबिय मुँह में कथी भाव भऽ गेल कि मुँह में कीड़ा पड़ल बाजला केना नहि मरै छै आँय? तोरा कथी के कमी कयने छलियै हम से कह तऽ, हैं? तो केहन केहन काम सब कैला सब के हम झाँपि तोपि के रखने छलियै जे कतौ बाहर निकली हो अपना घर के इज्जत अपने घर में हैं? तो कैला एना करै छली तोरा मन में की हो सकलै हम की जाने गेली से ना भऽ जेतै अहाँ सब पैसा छुपा कऽ विदेश से जते पैसा पठेलखिन से सब हम अठुबा के दऽ देली के बैंक से दोबर पैसा बोलू देब 3 रुपये ब्याज दे। अखन पैसा मांगे छी तऽ नहि दै, हम कथी करिए? उहे बात ला हम झगड़ा करी छली अठिबा से, तऽ कतऽ से नहीं कतऽ से न्यूज वाला चलि, हम कथी कथी बोल देली, हमरा अपने ता नहीं। आ गया ये कथी तोरा माया नहीं लगलो? ओते दुख काटि के हमर बेटा पैसा पठैलक आ से पैसा तो यारवा के दैली हैं, इज्जत तऽ बर्बाद कैले से कैले आ जब पैसो बर्बाद कैले। केहन कुलक्षणी भऽ गेलै से नहीं जाने आय। धनो गेले आ धर्मो गेले। धर्मो गेल। बैल का बैल गया, नौ हाथ का पग हाथ से हो गया। मोन तो कोन दिन रहे छै ई कुलक्षणी हमरा घर में चलि आयल आ हमर पूरा घर के बर्बाद कऽ के धऽ देलक से नहीं जाने। हाँ, रे ई झपबो तोपबो करती से सबसे पहले तो उ अपन बेटे देख लेलक विदेश में। आब हम की करी से तो करब की? हम कहै छी एकरा घर से निकालू आ हम अपना बेटा के समझा लेब। यो बेटा रहते तो एहन एहन पुतहु कते चन्नी हजार रहिते जे एते उतारा से काम नहीं होइ छै। हमरा सुनू, ई तऽ फ्लैश कलकै न्यूज रिपोर्टर की ना हैं कैमरा वाला। पहिने हमरा ओहि रिपोर्टर से हिसाब कर दिया, तकर बाद एकर हिसाब करब। हाँ। माये घर लगे। जो गोर कथी लगै छै के नटंकी वाली नटंकी करै छै। अखन के के लात मारबो की ना? चल घर में। ई पूरा दुनिया के जमा कर राखो, हमरा को लगतै। चल चल, देखबै छी नटंकी वाली। हमर घर वाला विदेश में कमाई है। अच्छा। 5 रुपए के 5 रुपए। देखियौ पत्रकार जी। हाँ, अब केना हेतै? अहाँके बोला। गांव घर के भैया। अच्छा, देखिए, अब बाजू, आप की कर, अब बाजू, आप की कर। ना भाई।